अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। इधर एमआरएम रोड स्थित पंचमुखी हनुमान मंदिर पर मारवाड़ी युवा मंच दरभंगा शाखा द्वारा पूजा अर्चना कयल गेल। अयोध्या में रामलला के प्राण प्रतिष्ठा के उपलक्ष्य में मारवाड़ी युवा मंच दरभंगा शाखा के तरफ से दरभंगा में पंचमुखी हनुमान मंदिर एमआरएम रोड में पूजा अर्चना के आयोजन कयल गेल, जहां एलईडी स्क्रीन के माध्यम से अयोध्या में भऽ रहल रामलला के प्राण प्रतिष्ठा के सीधा प्रसारण करवायल गेल। करीब 2000 लोग के बीच भंडारा के भी आयोजन कयल गेल, जाहिमे पूरी, सब्जी, हलवा आदि वितरित कयल गेल। मारवाड़ी युवा मंच के अध्यक्ष सौरभ सुरेका बतौलनि जे आइ कुल भारत के लेल एक पैघ दिन अछि। आइ 500 साल बाद भगवान रामलला अपन गृह में वापस प्रवेश केला हन। एहि के लेल सब देशवासी के बधाई। मौका पर सांसद गोपाल जी ठाकुर भी मौजूद छलाह। साथ ही दरभंगा के विधायक शहरी क्षेत्र के संजय सरावगी भी एहि कार्यक्रम में पहुंचल छलाह। हम सब जानते हैं कि निषाद राज की मित्रता सभी बंधनों से परे तेज भाग्य में अपनत्व की, बंधुत्व की भावना समर्थ, सक्षम, भव्य, दिव्य भारत का आधार। और यही तो है देव से देश और राम से राष्ट्र।